जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी भैया, मैं सबको बोल दूंगी। जब रात माँ कोई ना जागी अयो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। ये चारा पट्टी वाली गदैया गदैया कत से एलियै ये टिफिन लके? ड्यूटी पर से। गई में ड्यूटी करे छी? हां, लेबर में काज करे छी, हर रोज जाय छी अपन ड्यूटी पर। गे my गे my, ये आहू लेकिन जुग में भूर कैलिए। बुझो हम की गलत केलो? मौगियो में हर काज करे छै। किया एकटा मर्दबे के हाथ पैर है, मौगी के ना है। दुर्गा केहन चुनालाल बउआ है ये जे अपना बउ से काम काज करावे। हमर सबके से नहीं है, घर में बैठा के रखले है। घर के काम करे छियै, माल जाल के कुट्टी सानी करे छियै। अच्छा। ई नहीं कि मनसरवा नहीं जाके लेबर मजदूर में काज करे छियै। हमर सबके से हमरा सबके घर में औ काज नहीं है, से के खियात बैसा के घर में। अगर मनसा पूरा करते हर चीज हमर, आय हमर हर फरमाइश पूरा करते त हम काज किया करतिए। जब मनसा के क्षमता नहीं है तब न जाके अपने काज करे छियै। और अपन ख्वाहिश, अपन फरमाइश, अपन शौक सिंगार, अपन हर चीज अपने देखै छी। मर्दावा सबके साथे हां हां ही हंसी मजाक सब चीज करत हवे। केहन मर्दा किया ने करबै, किया ने करबै, की भ गेलै? हां हां ई कहलियै त। और अहाँ कहै छी मनसरवा वाला कपड़ा, कथी मनसर मर्दवे के है के देह हाथ की कपड़ा फुल पैंट पहिरतै? छौरी मौगी नहीं पहन सकै है। हमरा अपन जे नीक लगे है से पहिरै छी, हमरा रोके टोके वाला कोई नहीं। आ सिया जब बोलते न कि एहन कपड़ा किया पहिरतै, कल्ला पर मसाला पीस देबै त अहाँ बोले वाली के ये? गमाय गमाय के मौगियाबा है से तै दुआरे अहाँ के माथा पर चढ़ैले। अगर मर्दावा रहते रह ना त मौगी के लगाम कस के आ घर में बैसा के खुआइते रह। अहाँ चुपचाप रहो, अपन काम से मतलब रखो। कैला हम जाय छी अपना काम से मतलब रख, तोरा से नहीं रखना। अपना काम से मतलब है, दोसरे से मतलब रखता। जब रात में कोई ना जागे अयो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी भैया, मैं सबको बोल दूंगी। हम अपने एने खेती बाड़ी लय के तंग तबाह भेल रहै छी। हमर मौगी एने से ने एने से ने अपना जे मन फुराए से करे। जे मन। ए मिस्टर थोड़ा सुनिए इधर। क्या है? इधर सुनिए। क्या बात है? क्या बात? आपको कन्या के देखिए काम करते। हाँ करते हैं, ओकरा पेट जरता है तो अपन करती है। हाँ, इससे लेना देना क्या है आपको? हमारा हवेली में करेगा काम, पोछा देगा। ओ आपके हवेली में झाड़ू पोछा करने के लिए? हाँ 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 हाँ, हमरा कन्या के बोल रहे हैं करने। हाँ, तनख्वाह ज्यादा देंगे। बात सुनिए पहले। हमरा कन्या के हमको क्या मार रहे? हमरा कन्या के तू काम करे रही। देखिए की बुझै छी रे? काम तो हमर बहुत के हाल है, छोड़ के बात समझ नहीं आबै छै ओकरा की खगी भेलै नहीं भेलै। तब उ जाहे काम करे ला, आ तू हमरा एला कन्या के बारे में काम तब कहला, काम तो कहला। काम करता है क्या ना कहने के लिए आए हैं रे भाई? देखी है, देखी कते झट्टा है, देखै छी कतेक हमरा अपने धान उपजल हन। भाई भाई रोज साल खेत तैयो ना अन्न सधत हमरा घर में। हमरा घर में कथी के कमी है? कथी के कमी है? कोनो चीज के कमी है? अरे मौगी के अपना पेट जरे है, अपन काम करे ला अपना मन से जाई है। तू हमरा से पूछे वाला के छे? तो आपको कन्या के देखे काम करते क्या ना हम पूछे है, तो हमको क्या ठोटिया दिए है? उ जे करे है उ अपना मन से करे है, तू क्या छे पूछना है हमरा से? मेंटेनेंस मेंटेनेंस करते हैं कन्या के, क्या ना चाहता है दूसरा दिया काम करने के लिए। हमरा कन्या छोड़ के बात करिए। तू मेंटेनेंस कर छी? तू छोड़ के बात करिए। कंठ दबा गया, छोड़िए। कंठ दबा गया, कंठ दबा गया। निकल निकल आता से निकल, जाता से लाता से निकल निकल। बाद में हम आपको बताएंगे, नहीं तो हमको ठोटियाए। बाद में बताइएगा। क्या कहे थे आपको? हमको ठोटिया दिए। भागला के साला भागला नहीं तो अखन तो ये झट्टा में धो के सोजे आग फूक दो। मिलिएगा जरा दो जिंदा मिलिएगा तब तो आपको हम बताएंगे, देख लीजिएगा। भागला के नहीं तू की कहलेबे हमरा रे भाई? कथी देखा दे तोरी पहिनी ई मौगी त नाक कान कटा देलक, नाक कान कटा देलक। ई जाइया काम काज करे ला तें ने लोक सब हमरा आबैया कहै ले। ओकरा कोन चीज के कमी दै छियै हम? ई लेबर मजदूरी में किया जात काज करे ला, किया जात? ई त हमरा इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सब मिट्टी में मिला देलक। केना एकरा समझाओ? हमरा त किछु समझ में नहीं आबैया, किछु समझ में नहीं आबैया, की करू नहीं करू। हमरा समझ में नहीं आबैया। चुनालाल बौआ आइयो केहन छी अहाँ? आय अपने घर में बैसल रह छी आ मौगी के कहै छी कि जो लेबर मजदूरी में काज कर ग। आय नहीं सकती है जे बहू के बैठा के खिएबै ना मर्द कहीं के। हमर सबके साई नहीं है यो, घर में बैसा के मौगी के खियाबै है। आय अही नहीं जे मौगी के काज पर भेज देतै आ मौगिया बनाइत घर में बैस के ताई गुड़िया करत रहतै। दुर्जा बहिनी अब तऽ भरि गाँव के लोक सब हमरा ताना मारे लगल, ताना मारे लगल। ई ताना सुनबैया हमरा, ई हमर कनिया हमरा ताना सुना रहल यऽ, लोक सबसे उल्हन उपराग सुना रहल यऽ। अहाँके की भेल, की भेल अहाँके, की देखलियै अहाँ से? अहाँके बहू के देखली पैंट शर्ट पहन के जैकेट लगा के टिफिन के लऽ के जाइ छलक। ओ अपना मन से काज करे ला जाइ है, हम नहीं कहै छियै काज करे ला जाइ ला जे अहाँ सब हमरा कहै छी। हम कहलियै हमरा कोन चीज के भगवान कमी देने है, कोन चीज के कमी देने है? घर में दाना नहीं है दूसरे कि दालि दहा नहीं है कि हमरा खोराकी नहीं है ओकरा खिबै के, की के कमी देने है? देखै छियै झट्टा तेते धान उपजेल हन भरि साल खायब तैयो नहि सधत, तैयो नहि सधत। आ तब ओ अपना मन से ओकरा जे मन होइ से करे। अपना मन से मौगी चलतै यो, यो मर्दाबा छी कि कथी हिजरबा छी? आय जहिया दू चटकन देबै तहिया तऽ ओकरा अपने अक्कल ठेकाना आबि जेतै यो। अहाँ मर्द बनियौ आ तब देखियौ अहाँके मौगी अहाँके कब्जा में केना रहैया। देखियौ हम सब भाई एहिला समझाबै बुझाबै छी कि दिन समय खराब है, मर्द पुरुष के साथे काम काज करै है, कखन कखनी दिमाग में की अयतै से नहि बुझै छियै। आय अरे अपना बहू के अपना बस में राखू, ताहि दुआरे कहै छी कि बहू जते घर में रहत ओते नीक रहत, बुझलियै? हम जा रहल छी। सही बात कहलकै, सही बात कहलकै। ई सबटा हमरा ई मौगी बात सुना रहल यऽ, लोक से बात कहीं नहीं सुना रहल यऽ ई मौगिया। है आइ मौगी के आइ देखा दै छी, आइ ओकरा से खबर लेल जेतै कि आखिर तू किया काज पर जाइ छै, की के कमी दै छियै हम, ओकरा से खबर लेबै हम। ने मनसा अंगना में है ने घर में है, आखिर गेले तो गेले कहाँ? ये हम काज पसेले कले खाना पीना बनेने होते, जाएब आ खाएब। तोरा दुआरे हम खाना पीना सबटा बना के रखने छियौ, खेले नहीं थारी में परोस के। तू तो यार मर्दाबा भ गेले। अरे बा देख शर्ट पेंट जैकेट सब लगेले या देख कर तोरी के गे गे नाक कान कटेला कटबै छै। बियाहल मौगी शर्ट पेंट पहिर के जेतै ई हाट बाजार काम काज करे ले। कथी भेलै तो? कथी भेलै? कथी भेलै? हां कथी भेलै? अहाँ के की दिक्कत यऽ? मतलब तोरा कोनो फरक नहीं पड़ो, तोरा कोनो फरक नहीं पड़ो। फरक तो साला का हमरा पड़ रहल या। लोग सब आबैया जेने से तेने से सब हमरे दूसैया। कोई तोर मौगी त हम मर्दाबा जका एकदम जाय हो कोना त रहबै नै। अहाँ के किया करेज कटैया? जरा करेज नहीं कटे, कली कली पकड़ू त हम रील बनबै छै ड्रेस में एगो। मोबाइल के सोझे फोड़ देंगे हम, सोझे फोड़ फोड़ देंगे हम, अखन फोड़ देंगे हमर मोबाइल। कैला ने काज करते, कैला ने काज करते जब अहाँ कोन चीज के कमी दै छियो? कोन चीज कमी? हां की की सबसे पहले बनतै मोबाइल। हां हम कहलौ कि यौ हमरा कनी मोबाइल में रिचार्ज करा दियो ना, हम वीडियो सीडियो देखल करब। त की कहली बनसा? की कहली की? हां कोन जरूरत है मोबाइल के ना, से ने कहली। त कोन जरूरत है मोबाइल के? तोरा त बाते करे से न मतलब छौ। अच्छा 149 रुपया के रिचार्ज कर देलियो कि नहीं? हम कहली 349, तै में अहाँ करलियो 149। हां 149 में नेट आवे छै होते गे बात होय है ना गे। हमरा वीडियो देखे के, रील बनावे के है इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, हे भगवान अपलोड करे के त नेट तो में चाहिए। त 349 के करब तब त नेट फ्री रहते बढ़िया जी का गे। त हम जतबे कमेबै ओतबे ने हम पूर्ति करबौ। अच्छा और ओतबे नै। हां अहाँ के कहली हमरा ब्लीचिंग वाला क्रीम लाइब दिया, से नहीं आनि देली। कहली वैक्स वाला क्रीम आनि दिया, से नहीं आनि देली। हां हमरा पार्लर नहीं जाय दै छी, अपने घर से घर में क्रीम नहीं आनि दै छी त हम की करू? हम कहली हम स्टेप कट केस कटबेबै, ओइ में कनी 2500 खर्चा है। पहले ई रख, ई जे तू ब्लाउज पहिरने जा, ऊपर से जैकेट पहिरने जा आ नीचा पैंट पहिरने जा, हमरा नहीं निक लागैया। देखै जा हमर मर्जी, हमर देह, जे मन होतै से पहिरबै, अहाँ रोकै वाला के? बुझा बुझा यानी कि हम कोई नहीं छियो तोहर। कोई नहीं, कोई नहीं छियो, कोई नहीं। आ से छलियो से से नाम के खातिर, काम के कुछो नहीं बुझी। हाँ काम के कुछ नहीं, नाम के खातिर सिया छी, काम के नहीं। कथी ले नाक कान कटाबै छै? नाक कान हम नहीं कटाबै। नाक कान कथी ले कटाबै छै? अहाँ कटाबै छी, हम नहीं। आ जे रुपैया कमाइ छलियो उ त तोरे हाथ में दै छलियो। अच्छा ओइ में तोरा पूर्ति नहीं होय छलो? ऊंट के मुंह में जीर के फोरन कहियो पार लगता है? गे त भगवान हमरा जतबे देने रहत ओतबे ने तोरा नहीं। त भगवान अपने सन के कनिया किया नहीं केलो ओतबे के बंठी, उ कुछ नहीं कहता, नहीं हाट बाजार जीता। त ठीक छै, तू अपना मन से जे करबी से करबी। हां अपना मन से अहाँ रोके वाला कोई न, कोई नहीं, कोई न। हमर जे मन होते से करबै, अहाँ शर्ट पैंट पहिरबै, हाफ पैंट पहिरबै, को रोके वाला अहाँ के? ठीक छै, हमरो आखिरी फैसला सुन ले। कथी? आइ के आइ तोरा बाप के हम फोन क के बजबै छियौ। अच्छा आ सबटा हम बात कहै छियै, आइ के आइ निर्णय भइए जेतै। हमर बेटी एहन की कऽ देलकै आँय आ कि मेजमान जे छै से तमसा कऽ हमरा फोन केलथि हँ आँय कि बाबूजी अहाँ जल्दी एहिठाम आउ। तऽ कतबो कहलियै आ कि मेहमान हमरा एकटा दोसर काज अछि आ ओहि काजमे जा रहल छी। कहलखिन काज ताज बादमे करब, पहिने एम्हर आउ। जी धक धक करैया कि एहन बात भऽ गेलै जे एते तमसा कऽ फोन केलथि। सब कुछ बड़ बढ़िया बड़ सुंदर, लेकिन एकटा कमी यऽ कि 500 रुपया के अखन हमरा काज यऽ आ छल नहि हमरा हाथ पर, केकरा से मांगा जाउ? ताहि दुआरे कहलियै यऽ चाउरे बेच लै छी 500 के 10 किलो, इएह बड़ बढ़िया। कियाकि ऑनलाइन छी एगो सेंट हम केने 500 के, ऑनलाइन वाला आयल है, अगर ओकरा पैसा नहीं देबै तऽ लऽ कऽ सेंट वापस चलि लेतै। ताहि दुआरे केकरो हाथसँ चाउरे बेच लै छी। दीदी अहाँ दीदी छथिन ये? हाँ हाँ गे my गे, ये कथी लऽ कऽ जा रहल छियै? आँय कथी लऽ कऽ जा नहि रहल छियै, कहलियै चाउर लऽ कऽ एलियै हन, आ लेथिन ग बासमती चाउर छै। हमर नैहरसँ हमर बाबू 1 बोरा आनि देने रहै चावल। हाँ तऽ आधा बोरा रखलियै, ई चावल सब दिन थोड़े लोक खाइ है, मीट मछली रहल तऽ खेलक, तऽ अपना रखलियै या कहलियै कनि मनि बेच लै छी, कियाकि घरमे तऽ सोरे फटि जेतै। दू प्राणी छियै, दूगो पेट कते बनबै, कते खेबै ग? ये कनिया ओ बात तऽ बुझलहुँ, लेकिन एकटा बात तऽ हमरा दिमागे के एकदम लगैया कि चौंक गेल। कहिये गाँव के पुतोह भऽ कऽ कथी पहनने छियै ये? Shirt pant. Shirt pant? हाँ हमर दूल्हा की कहै छथिन हाँ। कि देखिए ना जी कितना अच्छा अच्छा लड़की सब कपड़ा पहनी रहती है, तुम भी काहे नहीं ऐसे पहनती हो, मुझको अच्छा लगेगा। दूल्हा के दिमाग सठिया गेल हन। गाँव के जे छै पुतोह जे छै से एना पहनतै, छोरा मुनसा देखत तऽ की कहत, कुत्ता नहि तऽ 12 गो लागि जायत आ सबटा जे छै से पिकारी मारत। गे कि ये जी ससुर भसुर रहते हैं, क्या कहेंगे वो लोग, अरे हम दूसरा का चिंता क्यों करें, डार्लिंग तुम पहनो। ताहि दुआरे हम पहिनै छी। ओ कहलियै चाउर लऽ लेथिन ना, 10 किलो चाउर छनि। ओ अहाँ बेचै लए एलियै? हाँ बासमती चाउर ओना बाजार में 70-80 के मिलतन, हम 60 के दऽ देबन किलो, 10 किलो छै लऽ लेथिन। दाय के दाय ये कनिया कोटा वाला चाउर के भात खाइत खाइत मोन अथी भेल यऽ, लेकिन ई सब हमसब कतऽ जे छै से ओते एतेक महगा वाला खरीदबै। तऽ 3 दिनसँ हमरो जे छै सब चाउर सधले छलै, तऽ हैया देखै छियै केला अपने बाड़ीमे रहैया गिर गेलै फूलिए, तऽ कहलियै एकरे काटि कऽ तरकारी बना लै छी रोटी बनबै छी। तऽ ठीके अहाँ बेचै लए एलियै? हाँ 10 किलो छनि, हिनका 60 रुपया देबनि, 600 रुपया के छनि। 600 रुपया? 600 रुपया कहाँ हेतै ये कनिया? अच्छा तऽ 500 दऽ देथिन। 500? 400 में नहीं है? 500 दीदी है, है 500 हिनका दुआरे हम my गे my. लेकिन कनिया चाउर जे कहियो बहुत बढ़िया ये छै ना। देखिए जो खलिया ने 10 किलो जो खलो लिए हन, केकरो घाटी थोड़ी देबै। इएह तऽ हमरा बुझियौ दू प्राणी में कते खेबै, इएह तऽ हमरा 15 दिन जेतै। पैसा दऽ जल्दी आबै छी, देखिए जल्दी से पैसा दऽ दू। केता केता भऽ गेलै 500 रुपैआ। अब हम ऑनलाइन वाला के दऽ कऽ आ सेंट लऽ लेबै, सेंट लऽ लेबै, सिरिक सिरिक मारबै। हैया लिअ देखै छियै जेनाहि काल्हि खुना हुनका भेटलै देहारिया तेनाही हम जे रखने रहियै। अच्छा ठीक कहलहुँ कनिया, लेकिन एकटा बात और सुनिया, ई कपड़ा नहीं पहनम, नहीं नीक लागैया। अच्छा साड़ी पहनम। देखियो तऽ गे दाय गे दाय केहन बेटी पुतोह बेकहल भऽ गेलै। आ चूना लाल केहन छै आँय, जे घरवाली के शर्ट पैंट पहिनलकै, लोक की कहतै? कहै छै अगल बगल के लोक नीक कहै छै, नगरक लोक थूक फेक। बाबूजी ये अपना बेटी के समझातीन बुझातीन, अगर नहीं समझते बुझते इनकर बेटी तो हम नहीं रखे वाला छियै, नहीं रखबै हम। कहने चाहे एगो कहावत में, जौं सीता रहते काल में तो रखबै महल में यौ, आ जौं सीता नहीं रहते काल में तो निकालबै महल से यौ। हैं जब इनकर बेटी हमरा कहल में रहबे नहीं करते तो हम अपना घर में रह के कौन फायदा। देखियो मेहमान, अब कहथिन मर्दाबा जकाँ पेंट पहिर लै छै, जैकेट लगा लै छै, चलि जाइ छै लेबर मजदूरमे काम करै लए। आँय अब कहथिन कथीके ओकरा कमी होइ छै? कथीके कमी दै छियै हम? आँय हमरा घरमे चाउर नहि, दालि नहि, आलू नहि, प्याज नहि, किछु साग सब्जी नहि, कथी नहि यऽ हमरा घरमे। आँय जे कमा के आनै छियै से देबे करै छियै ओकरा हाथमे। आँय सब किछु पूर्ति करिते छियै। आँय अब ओ एडवांस जे कहतै हमरा खर्चाके लिए दै लए, एडवांस कतऽसँ दियै? जतबे कमेबै ओतबे ने हम देबै। देखियौ मेहमान, एते तमसाउ नहि, तमसाउ नहि। हम एलहुँ हँ ने, आँय हम एलहुँ जखने अहाँ फोन केलहुँ, कहलहुँ बाबूजी हँ सभटा काज छोड़ि कऽ आउ आ बेटी दिया कहलहुँ, हमरा तखनेसँ जे छै से मोन खुटकऽ लागल जे जरूर किछु भेलैए। आब दियौ, आब छै कतऽ? आब कहथिन नहि ससुर बुझै, नहि भैंसुर बुझै, नहि सर समाजके एको रत्ती लाज लिहाज करै छै। मर्दाबा जकाँ पेंट पहिर लै छै आ निकलि जाइ छै। आब कहथिन नाक कान कटतै कि नहि कटतै? पेंट शर्ट दै छियै खरीद कऽ बहूके तब ने पेन्हैया। आँय हमरा ई कहलक हन कि जे बासमती के चाउर छी आ तब ये मोटका चाउर लऽ कऽ आ हमरा हाथे बेचलक हन, कहलक 10 किलो चाउर लिअ आ 500 रुपैआ हमरा ठकि कऽ लऽ कऽ चलि आयल हन। के बेचल? अहाँके बहू। हमर बहू? हाँ। बुझथिन बुझथिन, अब घर के तऽ राशनो पानी सबटा बेचे लगलै। हवे देखथिन चाउर हवे ओकरा हाथे बेचेली। हाँ अब कहथिन कते सुंदर चाउर के देखतै केना बेचेलै। है कहलकै कि जे बासमती के चाउर छी, ई बासमती छियै, ई मटका चाउर छी। हमर घर वाला आयल हन तते गरिया वाला आयल हन, गे मौगी तोरा पेट खाइ गेलौ जे मटका चाउर के के खैतै भात के? आँय आ तब जाकऽ 500 रुपैआ के घरवाली लऽ कऽ चलि आयल हन। हमर घरवाला तते हमरा बात केलक हन, हाल के एरे मुँह के धुइन भी देलक हन। अब कथी कथी? बाप रे बाप, एना में केना हिनकर बेटी के घर बसथिन? आब कहथिन तऽ अहाँ देखलियै नहि जे बासमती चाउर नहि छै? हम कथी देबै? ओ कहलकै, हम तऽ बुझबो नहि केलियै, ओ तऽ हमर घरवाला अयलै ना कऽ देखलकै। सारा सारे गलती छै हिनका बेटी। हमरा जमाय के कथी के कमी छै जे एकर कनिया जेतै चाउर बेचै लए? नहि, बिना कमिए के गेलै, हम झूठ बाजै छियै। अच्छा ई सब बात छोड़ू, हमरा 500 रुपैआ लाउ, हम अपन जाइ छी। जकरा हाथ में देलियै अहाँ 500 रुपैआ, जकरा से अहाँ चाउर लेलियै ओकरा से फरियाबू, हमरा से कथी फरियाबू? कतऽ गेल घरवाली? भैया देखो अहाँ केहन छियै? मर्दानिया निर्लज अहाँ छियै जे मर्दनमा भऽ कऽ घुमल बोलै छै। आइये अहाँ कहलियै चौरापट्टी वाली जे बासमती चाउर छै, ई मटका चाउर दऽ कऽ हमरा 500 रुपैआ ठकि लेलहुँ। चुप रह बाबू, हट हट हट, पैर नहि छुइहे हमर, पैर नहि छुइहे, आँय पैर नहि छुइहे। मरि गेलौ तोहर बाप, मरि गेलौ। गै ई कथी पहिरने छै? कथी पहिरने छै गै? आँय गै जखन कुमारि छला तखन तऽ एहन पहिने नहि दिलौ तोरा हम। आँय समी सलवार छोड़ि कऽ दोसर चीज कोनो चीज पहिना ली तू? आँय एहिठाम आबि कऽ बियाह कऽ देलियौ। गै कथी लए कुल खानदानके नाम हँसबै छै? गै कथी लए कुल खानदानके नाम हँसबै छै? आँय लाज नहि होइ छौ जे हमरा फोन कऽ कऽ आबि कऽ बेइज्जत एहिठाम भऽ रहल छी? आँय इएह संस्कार देने छलियौ, इएह संस्कार देने छलियौ? आँय गै एहन दिन देखऽसँ पहिने हम किया नहि मरि गेलहुँ? हम किया नहि मरि गेलहुँ? आँय बाप रे, कथीके दिक्कत होइ छौ? कथीके दिक्कत होइ छौ? दिक्कते दिक्कत छै, कोनो चीज के मनसा के तऽ कुछो नहि आनि कऽ दैया हमरा, ने शौक सिंगार के, मोबाइल में रिचार्ज, ने खाना पीना नीक सँ, तऽ कथी दिक्कत तऽ हर चीज के होइ छै। तऽ अच्छा आ पहिले ई बता, चाउर बेच के तू 500 रुपैआ केलही की? हाँ केलही की? हाँ हमरा 500 रुपैआ दऽ दिअ। 500 रुपैआ केलही की? ई कथी है? ई कथी है? सेंट के डब्बा है, सारे सेंट है। देखिए देखथिन देखथिन, ई फुच्ची भरि के सेंट के खातिर ई 500 में चाउर बेच देलकै। हाँ ई फुच्ची भरि सेंट के खातिर। आब कथी ई सेंट लगबै के जरूरी छै एकरा? 500 रुपैआ खर्चा करे के जरूरी छलै? हाँ सेंट लगाओ आ पेंट लगाओ, हमर घर वाला ओतऽ बैठल या खाय ला देबै गो, जल्दी हमरा लाओ, जल्दी 500 रुपैआ लाओ। बाप रे बाप, ओकरे ने सेंट छै। अहाँ एना करू की बाद में यहाँ हमरा से फरिया, बाद में एबै। 500 रुपैआ चाही ना? 500 रुपैआ ठीक छै, हमरा 500 रुपैआ लऽ कऽ दऽ देबै, नहि तऽ हम एकटा जे छै से गाड़ी एक जगह रहतै बीच कऽ हम चुनि लेब। दऽ देब, हमर ससुर आयल है एखन समझाबै है। आब कथी जो गै कुलक्षणी जो, ई कोनो कोनो चीज लए, कोनो कोनो चीज लए एकरा जिसे पानि चीज है कि की भऽ जाइ है, सटा सन जाइ है लऽ आबै है। ई मजदूरी जे खटै छी, काज पर जे जाइ छली, ओ रुपैआ की करै छली? कपड़ा लत्ता रिम क्रीम में, पैंट शर्ट में। अब कथी बाप रे बाप रे बाप, बाप रे बाप। साड़ी के एकरा कमी छै जे ई जींस लेतै या कोनो कपड़ा लेतै? सबटा अहाँके ढीला अछि। कोनो बाप नहि चाहै छै कि हमरा बेटी के जे छै से जमाए मारा, लेकिन सबटा कमी अहाँके अछि मेहमान। जखने एलै तखने जे छै ओकरा लिबा करै छियै ने, तऽ एना नहि होइतै। है धुर जा, धुर जा। चस्कल मुँह आ चस्कल मन कखनो बाम नहि कसै छै, से सोचलखिन कि नहि? यौ मेहमान, सुरैया से इनका चस्कल छै। नहि नहि, हमरा सुरैया से चस्कल छै। यौ हमरा एहिठाम एते नहि छलैया, कोनो चीज घटि जाइ छलै हे कहै छलियै आनि दै छलियै, लेकिन एते चस्कल, एते चस्कल। ताहि दुआरे आब हिनका बेटीके हम नहि राखबनि, ई लऽ जाउ, लऽ जाउ। हम हैत तऽ भगवान, भगवान अगर हमरा चाहते तऽ दोसरो कन्या मिल जाए, लेकिन एहन न कटौनी नहि चाही, न कटौनी नहि चाही। की कहतौ, की कहतौ? आँय सएके ओतबे बर्दाश्त होइ छै जते बर्दाश्त करऽवला होइ छै। कोनो सएह रहतै ने, गरीब रहै अमीर रहै कोनो रहै, जतबे बर्दाश्त हेतै ततबे बर्दाश्त करतौ। आ तकरा बाद की करतौ? छोड़ि देबे करतौ ने, छोड़ि देबे करतौ ने। अहाँ देखू, अहाँके दिक्कत कथीके यऽ? कथीके दिक्कत? कथी दिक्कत? अपन कमाइ छी हम, अपन मेंटेन खुद करै छी। तोरा कथीके दिक्कत दै छौ से तू कमाइ लए जेबही से पहिले बताही। इरिम किरिम बाप ने बाज। बाबूजी हमरा जतबे औकात रहत ओतबे ने खर्चा। एकदम सही बात छै। आमदनी रहत अठन्नी आ खर्चा करब रुपैआ नहि, कतौ नहि। आ यदि आमदनी रहत अठन्नी आ रुपैआ खर्चा करबै तऽ की हैत? कर्जा तोरे लैत जायब, 10 आदमी आयत तगादा करै लए, गारि पढ़त कि 2 गो रुपैआ कमाइ छी उएहमे निहमै के या कऽ नहि तो। आइ भगवान हमरा गरीबीमे जन्म देलक, हम तऽ गरीबीएमे ने जिंदगी काटब। कि चाहब दोसर वाला फलामा चिलामा वाला देखाउस करब, फलामा एना रहै छै, फलामा ओना करै छै, फलामा एना करै छै, ओकर जे देखाउस करब तहन तऽ भइए गेल। के देनी पड़ि जाय। एसनो पाउडर नहि लगेबही, ऐसन फैशनमे नहि रहबही तऽ मनुख नहि कहबही। अरे हम कहाँ मना करै छियै, सब किछु हम देबै, लेकिन धीरे धीरे ना। आइ आइ पैसा उठा के आनलियौ तऽ आइ ई चीज खरीद ले, काल्हि खुना उठा के आनबौ तऽ ओ चीज खरीद ले। हाँ हाँ हाँ, जाहिमे घरो चले आ तोरो नहि कोनो चीजके दिक्कत हो, दिक्कत हो। आइ गई नौकरी करै छथिन, आइ बड़का अफसर छै, कलेक्टर छै, आइ डीएम छै, कथी छै कथी छै, मजदूर छी, किसानी करै छी, कहुना कऽ जिंदगी कटै छी। जोग न कटौनी। तऽ अगर हमरा अगर अभी घरमे रहैके या तऽ हमरा कहलमे रहै पड़त, अहाँके काम काज पर नहि जाय पड़त। अगर नहीं रहबै कहल में तऽ चलि जाउ अपना बाप साथे, बाप के देहरी पर रहब, कल जोड़ै छी। की करबही से तू अखन खोलि कऽ बता, अपन ओतै खोलि कऽ बता हमरा की करैत रहब। जएह कहथिन सएह करबै। देखी जएह कहथिन सएह नहि। हाँ देखी, घरवला कखनो नहि चाहै छै जे हमर परिवार टूटए, हमर इज्जत प्रतिष्ठा पर दाग लागए। बौआ गे, काज ओतबे करी, हाँ, आकि नैहरसँ लऽ कऽ आ सासुर तक सब खुश रहए, जतबे चादर प्रशंसा करे। हाँ, सब प्रशंसा करे, आ जतबे चादर रहए ने ततबे पैर पसारी। चादर से बेसी पैर पसारते चादर फाटि जेतै। आ हिनका लगैए पूरा समाजके लोक बेइज्जत। लोक तीने चीज लए लोक बाप बाप करै छै, रोटी कपड़ा मकान, ई तीनो चीज रहतै ने तऽ लोक नहि एते अथी करतै। आब ओहिसँ फाजुल जे हम करब तऽ हम तऽ कतऽसँ करब? ठीक छै, जएह कहबै सएह करबै। करबै ना? हाँ। जाउ अखन के अखन साड़ी पहिरू, ई सब कपड़ा बदलू, साड़ी पहिरू, इज्जत प्रतिष्ठा से रहू। लोक इज्जत लए मरै छै। मेहमान, हम ही हाथ जोड़ि कऽ माफी मांगै छी, बुझलियै? हँ, की करबै, बेटा बेटी जखन गलती कऽ लै छै, हँ, तऽ बापके सर झुकिए जाइ छै। गलती तऽ केलकैए। हम हिनका एहि दुआरे बजेलियनि कि ई अपन बेटीके समझेथिन बुझेथिन, कंठके समझ जाए, लेकिन देख लेलखिन हँ बेटीके रवैया। देख लेलियै, देख लेलियै, हमरा नहि बुझल छल जे कहलियनि कि आब एलखिन हन तऽ बैसो, अब खाना पीना बेटी हिनकर बनेतै तऽ खाना खा के जेथिन। नहि नहि, सुनू ने, हम कनि आबै छियै। नहि सुनू ने मेहमान, हम बैसबै नहि, एकटा जमीन रजिस्ट्री करबेबाक छै, औजके टाइम छै। अहाँ फोन केलियै, रजिस्ट्री ऑफिस जाइ छलियै, कहली जाइ छियै बात कऽ लेबै। हँ, आ झटकले चलि एबै। एहिठाम से जेबै टेम्पू पकड़बै सीधे रजिस्ट्री। ठीक छै बाबूजी, तब हाँ हिनका जे इच्छा। हाँ आ कोनो तरहके बात हेतै समझा देलियै। हाँ। हमरा फोन करब। ठीक, बुझलियै? ठीक। हे टाइट केने रहब एकदम। हम आब बुझि गेलियै ने, इहो परमिशन दैये देलियै। आइ झोरामे जे छै ने आ किशन तनेश लेने एलहुँ हँ। अच्छा ठीक छै, ठीक छै, चलै छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लियौ आइ काल्हिके मौगी सब केहन होइ छै, कनिया मनिया सब केहन होइ छै। अरे जब पेट जरत न तऽ अपनो निकलि जायत काज पर। हैं घरवलाके कमाइ पर जब पूर्ति नहि हैत तऽ अपने चाहलक कि लेबर मजदूरीमे जाके काज करी, कोनो होटल केबिनमे जाके काज करी, कोनो मॉलमे जाके काज करी, हैं ताकि अपन शौख मनौत अपने पूरा करी अपना कमाइके। हैं लेकिन एना नहि करैके चाही। अरे घरवला जतबे कमाबे ओतबेमे पूर्ति करैके चाही। हैं लोक इज्जत लए मरै छै, भाव लए मरै छै, भात लए कखनो नहि मरै छै। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया करै छै।